फैशन तऽ बदलैत रहै छै, लेकिन किछु किछु फैशन रिपीट होइत रहै छै। जेना हमरा सबके ब्लाउजके आओर सूटके बाजूके देखबै, कखनो छोट बाँहि, कखनो पैघ बाँहि, कखनो छोट, कखनो पैघ, मतलब ई रिपीट होइत रहत। तऽ कोनो बात नहि, ठीक छै, नीक लागै छै, कखनो कखनो कनि लुक चेंज भऽ जाइ छै। लेकिन एकटा हमरा सबके बड़का समस्या भऽ गेल हँ जे कतबो महग साड़ी किनै छी तऽ नीचाँसँ 1 मीटर कढ़ाइए गायब भऽ गेल हन। कोन ई फैशन डिजाइनर एलखिन हँ जे कम्पनीवलाके ई माथा देलखिन हँ? लेकिन बहुत पतला दिमाग ओ लगेलखिन हन जे 1 मीटरके जे 5टा साड़ीमे सँ कढ़ाइ हटा लेब तऽ छठम मङ्गनीमे लागि जायत, से हमसब बुझि रहलियै हन। लेकिन हमरा सबके ओ एकदम लुक बेकार लागैए। कतबो महग साड़ी कीनू तऽ नीचाँमे 1 मीटर कढ़ाइए नहि। तऽ जिनका फैक्ट्रीवलासँ जान पहचान अछि से कनि मैसेज पहुँचा देबनि जे महिला सबके ई बड़का दिक्कत भऽ रहलनि हन, जे अहाँके जे प्लान यऽ से ओसब बुझि रहल छथि, ओ प्लान ओसब बुझि रहल छथि। जय सियाराम, जय मिथिला धाम।